मम्मी जी, मम्मी जी, आप आ गेलखिन। की कहै छी? बैठी हैं। आब हम चैनसँ बैसबो नहि करू, अहाँ कहू तऽ ठाढ़ भऽ जाउ, अहाँके जेना कहब तेना करू। आप इतना सैड बैठी हैं। नहि किछु होयत हमरा की। आप तो चाची जी के कन्या को देखने गई थी ना? हाँ। हाँ, देख एलियै, जाउ अहाँ। ठीक है, ठीक है, मैं जाती हूँ। चाय पियेंगी? नहि पीब चाय, मोन जरल अइ, कोर नहि जराउ। बहिन दाइ, आबैत आबैत आबैत, बैसत बैसत बैसत। आओर कह। मुँह लटका कऽ किया बैसल छी? हमरा की कहै छथि, मोन तोर बड्ड दुखित अइ। आइ फल्लाँ काकीके कनिआँ देखि कऽ एलियनि हेँ, बाप रे, हुनकर कनिआँ जे संस्कारी अइ, एतऽ तक घोघ तानि कऽ आयल छलै, आर चाय पानि बिना पुछने बना कऽ लऽ कऽ चलि आयल। एतऽ तक घोघ तानि कऽ आयल, आवाजो नहि सुनलियै। बुझथुन जे हम एक घण्टा बैसलियै आ एक भाजी किछो नहि बनलै। आ किया नहि हेतै? ओ ओ तऽ अपना माय बापके पसन्दसँ बियाह केलकै। गामक लड़की छै, शुद्ध गाय, एकदम गाय छै। एक घण्टासँ ऊपर अङ्गनामे रहलियै, चू शब्दके आवाज नहि आयल। आ दुखी एहि लए छी, हमर बौआ की केलकै? ओ अपना पसन्दसँ बियाह कऽ लेलक। नहि ओकरा अपन भाषा बजऽ अबै छै आ नहि गीत नाद अबै छै, आर आवाजो ततेक जोर बजै छै, ओकर बजनाइ बड्ड तेज छै से बजै छै। ओहि लए मोन दुखी भेल अइ जे ही बहरिया कनिआँ हमरे नसीबमे लिखल छलए। आ बुसुन फल्लाँ काकीके कनिआँ जखनसँ देखि कऽ एलहुँ हेँ, तखनसँ एतेक मोन दुखी भेल अछि जे तकर वर्णन नहि होइए कि कोन कपारमे हमरा सटि गेल। नहि गीत नाद छै, कोनो विध व्यवहार किछु नहि लूरि छै। ओ खानासभ जे बनबैए बहरिया, किदन किदन सब बनबैए खाना सभमे तेल रहै छै, नहि किछु रहै छै, एकदम खक्के सनके। की बड्ड मोन दुखी अछि हमर। बहिन, ई केना बात होइ छै? अपन कनिया दऽ हमरा लग बजलथि हँ, आब ककरो लग नहि बनिहथि। हिनकर कनियाके तऽ पूरा गाममे नाम चलै छनि। बुझियौ, सब दिन बाहर रहलै आ से एखन मैथिली सीखै छनि। देखै छियनि, कऽ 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 बजै छनि। आ ओ जे कहै छथिन, ई किदन किदन खाना बनबै छनि, ओ बाहरिया खाना होइ छै, ओहिमे तेल मसाला कम होइ छै, उमर भेलाके बाद ओसभ खेबाक चाही, फायदा करै छै, से छै। माय गै, कतेक सुन्दर कनिया दही केना बजै छथिन। बहिन, नहि बाजत। आ सुनलखिन हेँ एगो बात? हुनकर जे कनिआँ, जकरा दै घोघवला कहै छलखिन हेँ, तकरा दऽ बाप रे, भरि गाममे नाम हँसी छै ये बहिन। आ कहाँ दन की केलकैए, तरे तरे ओ कनिआँ अपन घरवलाके पेटे बापके नामपर जे दोकान छलैए से अपना नामपर करा लेलकैए। गाम घरके छै, बड्ड चलाक छै। आ कहै छै, हम अलगे रहब, जेहन ओ ई घर छै तेहने हमरा दोसर घर बना देत। अपने किछु नहि बजै छै, कहियो मुँहो नहि खोललकैए। सभटा जे छै से फल्लाँ काकीके बेटा बजै छनि। कहै छनि जे हम नहि रहब, तू सब हमरा ठीकसँ पढ़ेला नहि, हमरा एना नहि केला, ओना नहि केला। हम तऽ कहै छियनि, काकी, हिनकरो पुतहु बड्ड नीक छनि जे कमसँ कम बजै छनि, सामनेमे छै, भले बहरिया किया नहि। हमरो पुतहु बड्ड नीक अइ। भगवान नहि करथि एहन चुप्पा, एहन घोघतानी पुतहु दे। हमरे सबके पुतहु नीक अइ, जे पहिरैए से पहिरैए, अपन जेना रहै, कमसँ कम जे कहै छी से करैए, तऽ संस्कार नीक छै। बाप रे बाप! ओह, हमहूँ बेकारे कनियाँके एते बात कहि देलियै नहि। सचमे, जे भेलै, बौआ अपना पसन्दसँ बियाह केलक, ई बात तऽ सही कहलथि हेँ। मुँहपर ठोकल जवाब नहि दैए, ओकरा भाषा नहि अबै छै तैयो सीखैए, जबकि हम सिखबऽके कोशिश नहि करै छियै। नीक निकुत खाना बना दैए, तेल मसाला कम रहै से। आ डटबारि कऽ कतबो कहि दै छियै, चुप्पे रूममे चलि जाइए नहि। आइ जँ बहिन दाइ आबि कऽ हमरा नहि कहितथि तऽ हम तऽ घोघक तरके कनियाँके पीछाँमे रहितहुँ आ ई बुझबे नहि करितियै आ अपन कनिआँके कीमतो नहि बुझतहुँ। तो आइ कतेक तऽ अन्हेरमे छलहुँ हेँ नहि, जो घोघ तरक कनिआँके पीछाँमे हमरा लगै छलै कतेक नीक। तैँ लोक कहै छै जे दूरके ढोल बड्ड सुहावन होइ छै, जहन लगमे बजै छै तहन हमसभ तऽ बुझबो नहि करितियै। कतेक दुखी छलहुँ हेँ। बेचारी कनिआँके कतेक बात कहि देलियै। आब बजा कऽ बुझबै छियै। तखन सभ पूछै छलै जे चाय पीब माँजी, चाय पीब? कतेक लेकिन तैयो हम जे छै से ओकरा डाँटि देलियै। कनिआँ, कनिआँ, कहाँ छी? इम्हर आउ तऽ, इम्हर आउ। सचमे बहुत बड़का गलतीके एहसास भेल। आब हम अपना कनिआँके सभटा विध व्यवहार, गीत नाद सभटा सिखेबै। तऽ बाहरके रहऽवला छै, बड्ड माथा तेज छै, सभटा सीख जेतै। आब ओकरा पूरा ट्रेंड कऽ देबै आ एक नम्बर हमरा कनिआँ सनके पूरा गाममे जोड़ा नहि हेतै। अखन की लोक तारीफ करैए, तेहन बनेबै। हँ मम्मी जी, ई बजेलखिन हेँ? नहि, हम रूमेमे छलियै। इएह तऽ कहलखिन कि अपन रूममे जाकऽ जे मोन होइए से करू, ताहि दुआरे हम रूमेमे चलि गेलहुँ। अच्छा अच्छा, ठीक छै, कोनो बात नहि। रूममे चलि गेलहुँ तऽ अहाँसभ तऽ मोबाइलो तोबाइल बुझै छियै, हमरा सभके तऽ ओहो लूरि नहि अइ। कोनो बात नहि। अच्छा सुनू, जाउ आब चाह बना दिअ, चाय पीबऽके मोन हँ, ठीक करैए। है, बना कऽ लाबि दै छी। ठीक है, लाबि दै छी। ठीक छै मम्मीजी, ठीक छै। अहूँ सबके कहै छी, अपन कनिया जेहन हुए तकरे पर गुमान करू, देखावामे नहि जाउ, बुढ़ारीमे अपने पुतोहु काज देत।